हमरा प्यार के बीच में तू ये गे तोरा एहन बहु रहते न तोरा प्यार नहीं करेंगे। तेज देह हीरा मोती आरो रे गहना मा सजनमा कैसे हो बलमुआ कैसे तेज बरे हरियो के गर्दा उड़ाबे। याय। आ फेर जा। कत्ता चलि देलियै? आ कतौ जाइ छियै तऽ कतौ कैला टोकि दै छियै अहाँ ये? ई किया ने टोकब? आ घर में लोक के काज उदौ रहै छै, बुढ़वा असगरे बूढ़ भेलै, आब जा। घर से लऽ कऽ बाहर तक काज करैत रहै छै, खेत जाइ छथिन, माल जाल करै छथिन। कम से कम अहाँ बाप के हाथ बटा देबै से नहि होइया? दिक्कत होत तब ने बाबू, तऽ कते नीक काम काज करिए रहल है, तऽ ओहिमे हमरा किया बे बे खेलिए हन। आब गर्मी लगलै हन तऽ कनि जाइ छी घूमे उमे। अहाँ सनक निकम्मा बेटा के जे जनमेतै तऽ अहिना खैतै आ घूमतै। आँय, बाल बच्चा जब सामरथ होइ छै तऽ माय बाप के सुख दै छै कि एना आवारा नहि कुत्ता नहि तऽ सौंसे गाँव टहलल फिरै छै से। अहाँ सुख दै छियै ने तऽ देल करियौ, हमरा जहाँ तक होतै सुख दै दैए रहल छी आ देबे करबै, आ हमरा पर ज्यादा माथा नहि लगाउ, बुझलियै ने? ई किया नहि माथा लगेबै अहाँ? देखियौ, ए, साल भरि कलुआ, अहाँके आयल भऽ गेल कलुआ हमरा। रे, देखी आबि गेला खेत पर हम से। मछली कुतरिया करबै तखन से अहर ताके जी पहर तऽ आब आयत तब आयत, आ ओते बोरा रखले पाँच गो। कहथिन बाप रे, आब कहथिन बताउ। इएह कहथिन आब। तऽ लऽ अयतह ने तऽ फेर हियाँ सुनबे हमरा लगतै। बुते होतै पाँच गो बोरा? साइकिल तीन तीन लऽ चार चार टीना है एगो बोरा में, आ बताइ उठतै कते होय एक टीन में? आइए, ओहो आब तेज लाज शरम नहीं होइए एको रति जे हौ कहै छै आधा साइकिल आधा लऽ बोरा ला कऽ पूजा लऽ से। हाँ। आ दू तीन बेर चारि बेर आ कऽ के तू? लऽ आबह। दोसर जगह जाइ छी घूमे फिरे। ई बता पहले, घर के काज छोड़ देते आ तब तू जेबही घूमे ले? बाप रे, हम तऽ दुनू से परेशान रहे। हम कतौ जाइ छियै तऽ तोरा के खराब केला लगे हँ। अरे किया खराब नहि नहीं, पहले काम धंधा करो तऽ जिया घूमे ले। तऽ कर ने, तऽ कर छला जन्ना एल हक एगो बोरा लइए के धरा देबा कम। अरे नहीं उठले, बुझली? नहीं उठला तऽ हमरा कोनो बस नहीं ज्यादा। केना नहीं अहाँ के बहस यऽ? तऽ आँय? जब- दिन पर जब- दिन अहाँ के चाल चलावा बिगड़ल जाइए। चल चल। चल नहीं, चलावा। हम नहीं बिगड़ल। खराब आदमी लगै छी हैं? खराब नहीं तऽ छी अहाँके हम का कहै छी खराब? कम से कम जब तक गाँव में छियै तऽ अहाँ हाथ बटेबै कि नहि बटेबै बाबू के? जे हाँ तो गेले काम 10 रहै दिन छै के से खेला करै है छै। 10 दिन में सब काम खत्म। हम घूमो 10 फिरो दिन के खेला रह चाहे एक महीना के खेला रह, ओहि खेला से हमरा नहीं मतलब। मछली काम हमरा खत्म। जहाँ खेला खेले के खेल दो। हाँ, खेलू। सुन ना। खेलू अहाँ। कंपनी से फोन अबै छै दिन राति, अहाँ घर में ओकरा झूठ पर झूठ, झूठ पर झूठ बजै छी आँ जे बहू बीमार यऽ, बाप बीमार यऽ, हम बीमार छी। कनिया। बीमार आ छै जाइ तऽ के नाम कहबो लै छी अहाँ। ये 10 दिन से न तू ठीक भेलियन, बीमार चली कि नहीं? आई मार सुन, छी। आप तो सब कुछ भल, हम ही कहले कि पानी रुक जो, खेती उती कर ले, तकर बाद हम जे हौ तऽ खेती केलह ना? खेतियो में तो हाथ नहीं बटबै छै, ता बोल। हम नहीं बटेबै। हैं? ये सुनू ने, देखियौ, 10 दिन के छै लड़ती बस चारती कहीं के- गहूँम कटनी हेतै, दालि दनिहर छै, सब चीज समटा जेतै, तकर बाद लोक फेर 6 महीना बैठ कऽ बैठ खैतै। के। लऽ जा, अहाँ जइयो, बोरा उठा उठा आ देबै। तू की करबी रे हीरो, तू की करबी रे? हौ, हम कतौ जाइ छियै, हमर बात बुझा ना। खेत पहले ला, ला मछली उठबै ला। ए बाप कहेगा, चल छोड़ा ना। चल। हो हमरा दूर, बोरा जोरे नहीं भाग। खाली मन बढ़ा कहाँ छोड़ देने छै ओकरा। हम कहाँ हैं? छोड़ै छी मन बढ़ा कऽ? छोड़ दियौ, बाहर जेते जेते बाहर पर चलि जेतै। कहाँ जाइ छै बाहर? जाइ लए तऽ रातिओ में झगड़ा केलियै हन। जब ओते हम किसी जत उठेबे करब तऽ घर में की की फायदा एकरा, हैं? ने बाहर जाय के नाम लै छै बाबूजी, न हिनकारा हाथ बटबै में कोनो काम में नाम लै छै। पता नहि, देखै छियै किछु दिन से एकर व्यवहारे नहि हमरा सही लगै छै। राति कऽ से लेट कऽ अबै छथिन, साँझ बताउ। भिनसर खा लै छै, बस जाइ जे छै से गेले रहि जाइ छै। एहिना जखनी बजै छी, जे आदमी हमरा नजरके ओझल नहि हुअ दै छलै से आब बजै छै तऽ लगै छै जेना कि बिलाड़ जकाँ काटि लेत, तेना दौड़ैए हमरा। आ हम परेशान भेल छियै, जौन सब आधा आधी लूटले है खेतों में। खा लेथिन ने। खाना नहि ने आबू दरवाजे पर। ठीक छै, लऽ कऽ आबै। अभी सांस लेने की फुर्सत नहीं है कि तुम मेरी बाहों चलिए ने घर से, आब कखनी एतै तब ने ओकरा समस्या बतेबै तऽ कहतै हमरा की मतलब। लेकिन आबै तखन पहिले, तकर बाद बताबै छी। टेंशन तऽ भइए जाइ है, दूगो पैर रखै ने ना पड़त। कका से ठाढ़ छी? हमरा तऽ बड़ी देर भऽ गेल, हमरा गुस्सा लहरै छल अहाँ पर। जा, की भेल? कतऽ लेट कऽ देलियै? एक तऽ हमर बुढ़बा गान दौनी करबा देने, हमरा जबरदस्ती घीच घीच के लऽ जाइ छल कि चल बोरा लऽ के आ, आ हम किया नहीं कहलिए कि तोरे जकाँ बूढ़ भऽ गेलियै या जे बोरा आ भूसा ढोइत तऽ रहू। बूढ़ नहि तऽ की, ओकरा हम खोलि के कहितियै कि हम शादीशुदा भऽ के हम दोसरा से लाइन मारै छियै आ दोसरा से प्यार करै छियै? देखियौ, आइ ने काल्हि तऽ कही पड़त अहाँके। ओहि लए तऽ टेंशन नहि लिअ, ये समय एतै तऽ कहबे करबै। की? बुझलियै? तऽ किएक तऽ अहाँ बगैर सच पूछू तऽ हमरा मोने नहि लगैत रहै। हमरा तऽ अपने मन नहि लगैत रहैए। मोन हर पर घड़ी है। मन होइत रहैए कि अहाँ जे छी से हमरा कोरामे बैसल रहिती, सुतल रहिती, कते नीक लगतियै की। बड़ नीक लगतै। काश अहाँके हम मौगी रहिती, जे घरमे मौगी है अहाँके, ओहि जगह पर हम रहिती तऽ अहाँके घर से बहुत निकलऽ नहि जल्दी देती। बहुत जल्दी समय एतै, किएक तऽ ई मौगी भागऽ उगऽ वाली नहि छै की? भागियो जैतै, मरियो जैतै तऽ ठीक छलै, बुझलियै? अहाँके जब देखै छी तऽ हमरा एके गो गाना याद आबैत रहै। कोन गाना मालूम है? हाँ, कोन? कनि हँसि के कहू, कनि कैसि के कहू, ये कनि हँस के कहू, कनि कैस के कहू, बता दियौ ने सबके बेकार डरै छी, हमर ललिया ये हमरा सँ प्रेम करै छी, हे ये सजनी जो हमरा सँ प्रेम करै छी। बाप रे बाप। सच्चे कहै छी। एना तऽ प्यार अहाँ जतेबे करै छी, लेकिन गानो जे गबै छियै ताहिमे हमरा लेल प्यारे भरल रहै छै कूट कूट के। की अरे तो ओहे पर बुझो खास के गाना बनायल गेल। अहाँ हमरा लेल बनल छी, हम अहाँ लेल बनल छी, बाकी ना हमरा आगा पाछा कोइ छी, बस बस, ना अहाँके ई पाछा- बीच में जे आगा एगो पाछा कोइ आबि गेलै हन हमरा कांटा, ओहो कांटा हम बहुत जल्दी निकालि देबै। बस, बुझलियै? तकरा बाद हम रहबै आ अहाँ रहबै। हमर बुढ़बा बाप की करतै? ओकरा तऽ हम जे कहबै से करतै, बुझलियै? ओ कुछो कहै हम अंठा दै छै तऽ ओ कुछ कहबे नहि करै, बाद मे ये कहै मारबो, आ लेकिन हाथ आइ तक नहि उठेलकै, बुझलियै? हँ, अहिना बाप मायके आदत रहै छै, की करबै? सुनू ने। हँ। कनि हम कहै छी कि बाबुओके कनि बात कनि कभी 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 मानि लैके चाही, तऽ कनि जाइ छी हम खेते पर, अखन कनि कम टाइम देब। एना कहू ने। आबे देख कि कनि देर हम लेट भऽ गेलियै तऽ अहाँ हम अयली आ चलि ये गेलियै। ओकर सजा नहि दै छी, लेट के बात नहि है। आ बुढ़वा अकेले कतेक कहाँ दुन चारि पाँच बोरा है, कहाँ दुन मुसरी। हँ, तऽ एकटा बात सुन ली। हँ। बाप है बुढ़बा, ओकर हेल्प करै छी बड़ नीक, लेकिन मौगी लोग किछो नहि ने करै ये छै। मौगी के तऽ हम तू तरह में बात करै छी, ओकर हम ओकरा वैल्यूओ दै छियै, जहिया से अहाँ से हम प्रेम भेल तहिया से। रातिमे ने सब ड्यूटी छै। आब देख, आब घर वाली है तऽ एके जगह सुतै छै तऽ कनि मनि तऽ भइए जाइ है, बुझलियै? लेकिन हटिए के रहै छी। आब देखियौ, ओहि लए अहाँ घबराउ नहि, बुझियौ ओरिजिनल आइ से छी। अहाँ नीचामे सुतब, उ ऊपरमे सुततै, आ नहि तऽ अहाँ ऊपर सुतब, ओकरा कमी नीचामे सुतब। चल, आब अहाँ जे कहबै सएह करबै, आर कोनो बात? ठीक छै। आ ओहि पर अगर बजलै तऽ डेंगौनो लगतै, बुझलियै? ए हमरा तऽ मन होइए ने एक दिन तते मारियौ, तते मारियौ कि टांग हाथ तोड़ि दियौ आ टेम्पू भाड़ा कऽ के ओकरा नहिरा पहुँचा दियौ। ओकरो नौबत एतै, ओकर जेहन बोली स्वभाव है सेहो करबै, टेंशन नहि लिअ, अखन अहाँ जाउ, बुझलियै? 9:30 बजे लेकिन रातिमे ओतऽ पहुँच जायब। ठीक छै, ए, ठीक छै। बाप रे, धूपो भऽ गेलै, जौन सब तऽ चिल्लाइत हेतै। कथी चिल्ला बोरा चिल्ला काका, तऽ हम अपने जैसे बोरा। अरे हमहूँ जाइ छलियै खेतिए, आ जौन सब रखने छी ने, तऽ पूरा चिल्लाइत होतै, खाना पुना नहि पहुँचेलियै अभी तक। अरे हमहूँ जाइ छी मौसी के दै छी ढेरी अच्छा, लागल। दौनी करबै ला? दौनी भऽ गेल हमरा। काका हो, मौसी छलै एगो चारि बात पाँच कहैके बोरा। छलो। की? आ कुछ सुनै छ कि नहि सुनै छ भैया के बारे में? कथी सुनै छलै? हो, ई ललिया भौजी नहीं? हाँ, ओकरा जोरे देखे छो आजकल ज्यादा मिलत। ओहो शादीशुदा है, ओहो शादीशुदा है। हो तऽ शादीशुदा है, मगर मिले तऽ देखलियो नेंगरा काका के खेत पर। बुढ़बा कहीं के, हमरा नहीं विश्वास है। हो, झूठ बोले छियै? माने हम देखलियो तब दू आब चारि दिन भौजाई के रिलेशन है, कनी हंसिए बजले ने होते तऽ तू सक्के किया करै छी रो? हो तऽ बतिया है केना, हम नहीं बतिया छियै, ओ हँस खोलि के मानि के बतिया है, नाचि खेल के बतिया है, तऽ केना हम शक नहीं करबै? हम कहै छी भौजी से हंसते बजते नहीं, दोसर तेसर बजतै। हो तऽ एक दिन ना बोलले तऽ सब दिन देख, 4 दिन से हम लगातार ओकरा देख रहल छी। लेकिन हमर छोड़ा तऽ ओहन नहि है रे। तो तोहर बात माने है कहियो भैया? बात माने है? देख, एगो बेटा है आ माने नहीं, नहीं माने है, लेकिन फिर भी आबे तऽ फेर काज कऽ दे। देखिए, आब एके गो बोरा धए ले, 4 गो बोरा धोए ले मौसरी के, केतनो हल्ला गुल्ला हाँ, तऽ नहि हमरा दियौ। कहे के छलो, हम कहि दिले, मगर विश्वास नहीं कर छा, मगर हमरा लागे चक्कर हा। अगर विश्वास तऽ हमरा नहि होइ हो, लेकिन ओकरा छानबीन कर ओकरा आ बढ़िया रिपोर्ट देखा आ तऽ हम बता देख पहिले। हम देखलियो तऽ कहै छियो, हम वीडियो उडियो नहीं तऽ सच बनेलियो। बात बाबू होतो तऽ ठीक हो, गलत होतो तऽ फेर हमरा से बुरा कोई हाँ, नहीं तऽ होतो। गलत होतो ना तऽ बुझि जे गेलही? जे एहि दुआरे करियै कि ओ हमरा। शादीशुदा है, ककरो ऑब्जेक्शन नहि लगाही। तऽ हम बुझि गेलही? भैया से हमरा उम्हर भाभिये भेलै, एम्हर ओ दियोरे भेलै। ओ तऽ हमहूँ जानै छी कि भौजी है, हमरो भौजी लगतै। तब फेर तब मगर 4-5 दिन से हम देख रहल छौ ना, सेट सेट के बतिया तऽ भौजी जोरे ओना बतियेतै, खेत में आ बतियेतै। 4-5 देखली ने, एक हाँ। दिन हमरो बात कर तू, एक दिन हमरा बुलाइए के लऽ चल, आ नहि तऽ वीडियो बना ले। हाँ तऽ ठीक है, बुझि गेलही? हाँ, तो ठीक। विश्वास कर, आ नहि झूठ बजबी बाबू तऽ हमरा से बुरा कोई नहि केहन होतो, बात दागि देबो करै छै नीचा से काका, ऊपर। माने हम झूठ माने हमरा कौआ काटने। बुझि गेलही? हाँ? हम बड़ा खराब आदमी छी आ बड़ा शरीफो छी, जा हम सेहो सोचि ले। कहै छौ कि अब बेटा के सुधार ला तऽ नहि सुधारबै तऽ हमरा अरे कथी? सुधारि तऽ लेबे कर, कोनो सच्चाई मिलतै तब ने हमरा रे। हाँ तऽ जहिया भागि आदमी जेतौ झूठो के फेर भागि जेतै, कतौ भागि जेतै। भागि जेतौ तब लेके रहिया। अरे कुमार बार रहे तब ने कतौ भाग भूग करे रे। ओ, बाबू, आजकल हमरा तऽ कुमार तोहरो- बार पर कथी तोहरो बता शादी- कर देबे तू। ई 2 बच्चा के माइयो भागि जाए है, बापो भागि जाए, तोरा कथी लगे अभी? बड़ा मुश्किल अभी के जमाना में कहै छौ कुमार बार। हमरा तऽ समझ से बाहर के, तू तेहन तेहन बात बजा, हमरा तऽ ओकरा छानबीन करे पड़तै। हाँ तऽ ठीक है, जा। बुझि गेलही? हाँ, हम ठीक जहिया है, हाँ, और सबूत हमहूँ के छानबीन साथ। करे जा, तू हो एगो सबूत रख। हाँ तऽ ठीक है, तब जा तब छियौ विश्वास काका। करो, जो। बात मानतै तब ने, घरवाला छियै, कहतै हमरा घरवाला के कनिया। जा दीदी, हाँ कहियौ। देखियौ, भऽ गेलै खाना पीना? भऽ गेल। हिनकर सुतल भऽ छलियै गेल। घरमे? नहि, हम सुतै तऽ- छी, असगरुआ तऽ की लोकके करै छी? सुतनाइ होइ छै। बैठू ने। नहि, सुतल तऽ नहि होइ छै, हो ने बैसै छी कोनो। सुतल होइ छै, एक सए काज रहै छै अपन भरि दुपहर। जे रहल घर के हल टहल से से कहि तऽ दियौ की करतै लोक काम जे हँ, रहतै तऽ लोक करबे करतै जे दुपहरिया भऽ जाइ है तऽ लोक सुति रहै छै साँझ भिनसर माल जाल छै बुझलियै? तकर गोबर करसी सानी पानी हँ सेहो ने सभटा भऽ जाइ करऽ छै। पड़ै छै असगरे बाबू कते करथिन सही बात छै अपन काम करैमे लज्जा छै जे हुए सब आ एगो हमर घरवला छै जनिते छी भरि दिन घुमैसँ बाबुआनीसँ फुर्सैते नहि होइ छै ओते समझाबै छियै रातिके राति दिनके दिन ये माय नहि यऽ बाप एगो यऽ बूढ़ सूढ़ एगो बेटा छियै हाथ बटाइयो की काम में आँय? हाथ अपन दे काज बटेथिन तऽ नीक रहतै ने से अपन पहिले राज कहू काज नहि चिन्हबै तऽ केना हेतै दुनू बाप बेटा मिल कऽ करथिन तऽ ओहिसँ सुन्दर कोनो चीज भेलै घर परिवार मिलल की रहतनि जाना करिए ये दीदी ये कते नीक हमर घरवला छलै ये बाहर देखै छलियै जाइ छलै तऽ 6 महीना बाहरसँ होथरि कऽ लऽ कऽ चलि आबै छलै फेर घर पर अबै तऽ कखनो पैर पर पैर नहि रखै आब तऽ लगै छै कि की जाना गेलियै ककर नजर लागि गेलै हमरा घर पर से नहि छै कनिया अजीबे करै छै सुनू कहलहुँ हन तऽ कहला कहैए लए आयल छलहुँ लेकिन हम नहि बाजै आयल छलहुँ हँ लेकिन अहाँ तऽ की कहै छै अपने बात छेड़ देलियै बुझलियै नजर ककरो नहि लागल यऽ कनिया बुझलियै ने अहाँके जे कालू बौआ छथि से की कहै छै ओ ललिया नहि यऽ हँ ओकरासँ चक्कर हुनका चलै छै ताहि नहि काम काज करै छथि कुछो बुझलियै हँ चक्कर चलै दीदी छनि कोइ दलियन हन अनाप शनाप हमरा घरवला के बारे में नहीं कहथिन केहन बात झगड़ा कहै कऽ लेबै छियै हम अखनी। अनार शनार नहि बाजि रहल छी कनिया अहाँके नीक लए हम कहि रहल छी तऽ? ओ दुनू के चक्कर से फसल छथि हुनकासँ एहि दुआरे ओ खबरदार। काम सुनू ने नहि ओ काम काज करै छथि ने कुछो नहि आ खाली दौड़ मियाँ मस्जिद पर जाइ छथि बुझलियै देख लिअ हम बार बार कहै छी मुँह सम्हारि लिअ अहाँ बड़ जेठ आब दियादनी देखियौ। छी हम अहाँके इज्जत करै छी एकर मतलब ई नहि जे अहाँ हमरा सर पर हाकि देबा चलि देब हम तऽ बुझते छलहुँ जे अहाँके कहब तऽ अहाँ अहिना अहाँके कथी मियाज बुझब? उलटि एते दिन जायत, हमर से बुझलियै चोर ने? छिनार रहबे ने करे आँय? आब चोर छिनार भऽ गेलै अरे एते दिन नहि रहै एते दिन नहि देखलियै तऽ नहि कहलहुँ आइ अहाँके हम नीक कहै लए एलहुँ नहि हन, नहि बुझलियै कहियौ ने जे 6 महीना साल भर हमर से गाँव में की देखियौ। रहलै आब रंग रंग के हमरा से के बारे में आब अरे तऽ अफवाह 6 उठऽ महीना लगलै। साल भर घर पर रहलखिन तऽ अहाँके दाना पानी खेलखिन कि हमरा घर के दाना पानी खेलखिन नहि, जे नहि, हुनका हम अहाँ कलंक साबित देबै की से करऽ पहिले चाहै कहू छी? ना अहाँ साबित की करऽ चाहै छी? साबित हम सही बात कहि रहल छी जे हुनकासँ ललियासँ कालू बुआ के चक्कर चलि रहल छल अहाँ ओकर पीछा करू अहाँके घर बर्बाद कऽ रहल यऽ कनिया अहीं के बुझलियै अहीं के से कोनो छड़ी मौगी के आब सुन लियौ हमरा से के देखलियै हन आँ? हमरा किया से के चले? देखलियै हन हमरा उ ना रहैए अगर फुर्सत जे सुनू दोसर ना, के से के अगर भऽ देखबै घुमाइ ना देथिन। हमरा कहबै तऽ हमहूँ ओकर पीछा करबै किया ना करबै लेकिन अहाँके किया नहि ना कहि रहल छी करबै? अखन हमरा उल्टा अहाँ उल्टा नीक के जे नहि बात कहि रहल रहल छी से छी। कहि रहल अहाँ हमरा छी घर में झगड़ा लगा रहल छी। नहि झगड़ा अहाँ लगा हमरा रहल छी से हम महाभारत करवा रहल अरे छी। अहाँके घर में जखन निकलैया तखन अहाँ पीछा कऽ के देखियौ जे अगर हम झगड़ा निकलैया। लगबैत हैब तऽ हमरा कहब जे अहाँ गलत बजै छी हमर से बुझलियै? ओहन छैहे नहि हमर से ओहन छैहे नहि ये हुरक परी जे हमरा से के आगू में ठाढ़ भऽ जेतै से तऽ थुकबे नहि करतै हमर हुरक से जे परी ललिया के लगन सुनू ना उ ललिया जे है गोरकी ओकरा साथे फसल है कहि रहल छी तऽ अहाँ बात नहि बुझै छी आ देखी, हुरक परी देखी, देख गारि रहल दिअ छियै। लागब आब हम। तऽ गारि गारि देब दिअ तऽ लागब हम आब हम, छोड़ कहि देब, देलहुँ। से पहिले कहू जे ना, गारि दिअ हमरा लागब, हमरा एखन गारि से के देब। कहाँ आ जखन बात माथा हाथ बजलहुँ। देबै सौतीन हाथ घर में बसैला तखन अहाँके अहाँके नीक घर में लागत। जात सौतीन हमरा घर में किया आयत? हाँ, हमरा घर में हमरा नहीं घर में औतै किया आयत? बुझलियै आँय? हमरा अहाँके घर में नहीं औतै हमरा जे लोग कहतै तऽ हम लोग के गारि नहि पढ़बै हम पीछा गारि करबै पढ़ै बुझलियै? दा- हम पीछा करबै अपना आँखि से देखबै से के बारे में अब अनाप शनाप बजै छी। आँय? से के बारे में एते दिन नहि अनाप शनाप देखलियै नहि हमर कहि रहल से छी। कोनो छौरी मौगी लगन गेलै आब आब सुनि लियौ आब हमर से छौरी मौगी लग जाय लगली है ना? छौरी मौगी लग जाइए बुझलियै गलत नहि कहि रहल छी अहाँके हकीकत बात हम कहि रहल छी देख लिअ कहि देलियै ने लास्ट बार समझा लेलियै अगर आब अगर हमरा देखियौ, से के बारे देखियौ, में सुनि लियौ, बजबै तऽ हम अहाँके बीछ लास्ट लेब बार हम चुटकी कहि पर रहल छी। चुटकी पर हम बीछ लेब अहाँ की बुझै छियै अहाँ की जा। बुझै छियै हमरा कथी झगड़ा छाती भेल? पर बिछब ये। हमरा कुछो नहि हैत कथी लेकिन भेल अपन भौजी? घर- की भेल? यौ बौआ की हैत देखियौ तऽ सुनो ई यहाँ अहाँ तक आइए। ललिया से फसल छियै कि नहि से पहिले हमरा कहू पागल भऽ गेलियै नहि नहि हम पागल भऽ गेलियै देखियौ। जे ओने से बजे इएह कहै हम झगड़ा पागल लगेला भऽ गेलियै हन यौ अहाँके तऽ पूरा गाँव हल्ला भेल यऽ पूरा पूरा गाँव गाँव छला हल्ला उड़ेने भेल। फिरै छी तऽ वएह अहाँ से चुगली पहिले लारे कहू एलियै हन। तऽ। जाउ, जाउ। चुगली लारे एलियै हन, हम तऽ जेबे ई जे करब कहै छै बुझलियै दावा के साथ ये ई कहि झूठ रहल झूठ छै हमरा पर विश्वास नहि करू झूठ फूस कहै हमर बुझलियै? शपथ खाउ तऽ हमर शपथ खाउ जहाँ ललिया शपथ जाउ ना अहाँ। खइयो ओकर शपथ, लड़ाबै हम छी तऽ हमरा जेबे से करबै मतलब प्यार मोहब्बत देखल नहि जाइ हम तऽ जेबे करब प्यार मोहब्बत किया ने हमरा देखल जाय खइयो ओकर माथा पर कहिया देखलियै अहाँ कहिया देखलियै साबित कर दियौ। यौ अहाँके तऽ काल्हिखिन देखै छियै नमसाही वाला गाछीमे अहाँ रहियै प्यार प्रेम करैत बुझलियै जाउ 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 हम करै छलियै नाच की करै नाच छलियै हम कऽ ओकरा केना दोस्त हम लगाबै की छलियै अहाँके कहलहुँ बुझलियै ना अहाँके कहलहुँ हँ तऽ हमरा कहलहुँ ना बता लेकिन दू चारि दिन के बाद शपथ सुनि दोसरा के लेबै बात सबटा। हमरा मतलब सैम पर भरोसा नहीं हँ है देखै देखियौ, छियै हमरा हमरा अहाँ पर- से पहिले कहू ना अहाँ पर हमरा पूरा भरोसा यऽ जे अहाँ एहन नहि भऽ सकै छी लेकिन ई जे कहि रहल छै दावा के साथ जे तोहर हाँ। सिया एहन काम कऽ रहल छौ तऽ अहाँ हमरा साबित कऽ दिअ ने हमरा लगा के ये क्रिया खा जाओ शपथ शपथ कैला से तऽ धोइए गेलै आब देखै छियै जाके ज्यादा बहस केने बुझलियै ना हम ए कथी के हल्ला हम होवे तऽ जेबे जे जाउ ना करब अहाँ। लेकिन पुछियौ अरे कथी के हल्ला होवे और घर कुछो वाला का हल्ला नहीं हो झूठे फुसे बनाए तो कुछो से कुछो झूठे फूसे के जाओ नहीं ना हल्ला भौजी आ करै छी हम तऽ दोसरा के जेबे घर में करब आबि जाइ लेकिन छै आगि हकीकत लगबे ला बात छै से कहू। हल्ला कथी के रहते उ वाला कहेला कि जे तोहर से ललिया से फंसल छु आय अरे तो जब अगर ई बात झूठ छै ऐ। त हमरा लगा के शपथ खा हमरा उ फकियो छलै मिलल फुचना फुचे ना ओ हाँ बुझि गेली ओहो हमरा कहै छलै हौ चाचा एहन दिन नहि थे जे देखै छियै कनि जे है से गुल खिलबै हँ तोहर बेटा हम है हमर बेटा ओहन है देख हो सब ओनाहिते कहल कहल लेकिन उ सही कहल कहल सही कहल कहल सही कहल हाँ का सही बात छै अहाँ तऽ अहाँ ओकरा संगे फंसल छियै हाँ है बाप रे बाप शर्म नहि होइ हौ शर्म वाला बात नहि प्यार मोहब्बत अब होई के छै अच्छा हो ई गेलै। बता प्यार मोहब्बत कुमार बार कोई शादीशुदा में ओकर सीमा नहीं होई कि शादी में होई है या कुमारे में होई से नहीं हमरा ओकरा से रे बजर खसुआ फिर हाथ नहीं जब लगाओ। ओकरा से तोरा प्यार भेलो तऽ हमरा से कथी छलो एते दिन से तू कथी हमारा छलौ नाम तोरा ले हमरा से? बहुत छै हम तो चाहे चली अरे। आइ भाग से काल्हि भाग जो जल्दी ओ, यानी तू चाहे छली कि जब हम घर से भागि जाइए हाँ। तू ओकरा घर में आनि के बैठा देबी हाँ अनबे आ? करबे कथी छियै रे छौड़ी मौगी कथी खेलौना मारबी छियै एगो हमरा संग खेल समझा ला पुतोह के जा हट बड़ा तू अरे कथी तोरा समझा? छूट देल मतलब के मन बढ़बे तोरे ओ, तू छूट शादीशुदा वाला बात औरत है। नहीं है। अरे उ शादीशुदा औरत है आ तू साथ प्रेम प्यार कर छी तो हम नहीं हो रे शादीशुदा है ना लेकिन वो हमरे खातिर जिए मरे हम हमरे खातिर जिए मरे लोग ओ चल तोरे तोरा खातिर जिए मरे छौ से तोरा सुझाय छौ रे अरे। सारा धुआ हेजा वाला लोग चले दे तोरे आ हम चले के जाओ। घर में भाग बोले तो भाग जो ना तू चल जो ना किया तू भाग मर जो ना सुन ना मर पहले लोग गांव में हमरा चले देते हो हैं जे बियाह है प्रेम से आनबै चले किया नहीं तो कोनो हम भगा उगा के लऽ जेबै ओहो। चल हाँ तू केना आनि के देख ओकर तू घर आनि जे के उजाड़ देख। दीदी ओ घर वाला नहीं है हो ओकरा सास ससुर नहीं है औरत जिधर होए तिधरे लोग वो सपोर्ट ओ। करे वो हमरा पर ए, पूरा भरोसा ठीक छै तू अरे। चाहै छी ना बाप जे हम मर जाइयो उ आबौ तो मर तू चाहै मर छी ना? डंगा पे हम सोच कर अरे। तू चाहै छी ना अरे। डरबै के कोनो जरूरी नहीं छै। फेर है ना? कहै छी यार, कोई बात नहीं तोहे हाथ रहे घर में वाला हाथ नहीं उठाब ए देखा दे अच्छा। हां ए, अगर कुछ भेले ओकरा हाँ तो हो बुझ जा जाए, हम तो की चाहै होत? छी मर जाए बुझला ओ तू जा चाहे छी मर जाए हां ज्यादा खराब लगे तो मर जाए रे साला दुआ तू देख। तो चाहै छी जे हम मर जाए ताकि ओइ मौगी के तू आनि के घर में गिरफ्तार हाँ तो अनबे करबै रे बोना तो देबो मर जो रे रे बोना देबो रे हम ही गर्दन दे बुझल कि रे अरे। ए छोड़ा मार साला दुआ करत रह डरा हम निकल बाप रे बाप। मिलने होंगे मेरे संग फेरे बाप के कहै छै से तुझे लेने लाली भौजी ये। होंगे। हाँ बउआ कहू ना कतऽ जाइ छियै गाना गाबे ला जा गाना गाबेला रहिना गुनगुनाइत रही छी हाँ कौन गाना गाबे ला जाइ छै हमरो मालूम है हमरो मालूम है की मालूम है से कहू तऽ अरे ई सब गाँव में ठीक करै छियै की करै छी हम चोरी गाँव में केलियै। ठीक करै छियै अहाँ। ककरो कोठी में से धान ढार के ले हाँ? लिए से पहिने हाँ, कहू तऽ तऽ। करबे करै छियै कहू ना पहिने की बोरा केलियै काका के जे बेटा है कलुआ भैया हाँ ओकरा जरे कथी करै छियै प्यार मोहब्बत तऽ ठीक करै छियै अहाँ सब जा प्यार मोहब्बत अहाँके देखा देखी छै ना पूरा एते दुनिया में जे गाँव प्यार खराब होइ है ना ना एते पूरा दुनिया में जे प्यार मोहब्बत कलकै तऽ कहाँ दुनिया खराब हो है तऽ गेलै कुमार में प्यार करे है ए। शादी सोरा में नहीं करे ओकरो शादी भेलै ना भैया के पांच बच्चा के महतारी के जे प्यार कऽ के भागि जाइ छै तऽ ओकरा लाजे नहि हमरा हाँ, की छै तब- खाली मांग में हमर सास सिंदूर धऽ देने छै और की दिल से दिमाग से कैला तन घर से मन कैला से घर के धन से बर्बाद तऽ हम करे छै कहलहुँ- ओकर हैं केकरा घर के कलुआ भैया के ओकर घर छै ने तऽ ओकर जवाब देही छी ओकर घर बर्बाद होइ छै की हाँ, तऽ ई आबाद सब होइ नहि छै। चलत, गाँव में ठीक नहि ने? चलत अहाँके। तोरा अहाँके कहने। देखा देखी तो से हमर घर मालिक। जगह रे तो दोसर के हमर घर। मालिक मालिक अखनो कथी? भेटा जाइ छी हाँ, तऽ बुझले? गाँव के आदमी आ छी। दम होतौ ने तऽ तू आ तू अपना बाप के मरलावा दादा जे छै ज्यादा मोच फेर मारा कहै छी ओकरा बापे कहियै। ने जाओ। फेर कहै छी औरी नहि देखै है हाँ, तऽ तऽ ई तोर सब के नहि- हाथ में हाँ, तऽ धरा नहि देबौ। चलत अहाँके ई सब गाँव में बड़का ई छिनारपन गाँव के करै छी अहाँ सब प्रधान प्यार बनैये करै नहि छियै कहै छी आइ के छाड़ हाँ, प्रधान बनै छी। आइ आयल हमरा मुखिया बतियाइ खराब कहै छै छियै। ई करै छी ऊ करै हाँ, छी तऽ रे किया करै प्यार छी? मोहब्बत हाँ, नहि करै करै। तोरो मन छौ तऽ करबे कर हम केला कर करब ने फेर हमरा फसाव नहि कह दै छी फसाउ ने बारह कर छी न कहै अहाँ सब सुधरबै कि नहि सुधरबै ना ना बिगड़ल छी हाँ तऽ जाइ छी पूरा गाँव में बिगड़ल हाँ तऽ छी। बिगड़ कैला रे बिगाड़ै छी पूरा गांव एक तरफ आ कलुआ ललिया एक तरफ हाँ। तोरा जे तऽ करवा जहिया के छौ पकड़ायब से ना कर। तऽ एक तरफ कहिरो देब ना के बढ़िया से पकड़ायब की भर गांव के लोग जनै छै जे ललिया कलुआ से हाँ, तऽ फंसल छै हल्ला कलुआ भेल। ललिया से हाँ, फंसल तऽ छै। हल्ला भेल है। ककरो घर में स्पोर्ट दम पे नहीं छै। देखलहुँ है ना? सुन ना, सुन स्पोर्ट ना। पे नहीं देखलहुँ है। सब देखै छै आ जहिया पकड़ायब तहिया पता चलि जायत। खुलियाम हमरा दुनू के हाँ, अय्यासी तऽ- चलैत रहै छै कोई टेंशन नहीं छै जब कोई केस छिला के टेंशन जब- सुन तू अपन काज कर एते हमरा कलुआ के पीछे हाँ दिमाग तऽ हम लगाबै के अपन कोनो काज करबे जरूरी करै छी नहि छै। करबे करै छियै हाँ, अहाँ जो- दुनू के पकड़े के चक्कर में छियै जहिया खाली स्पोर्ट में पकड़ा रे जतऽ भेटै छियै ने ओहिठमन 20 गो 22 गो मनसा रहै छै ओहो मोच वाला बुढ़वा है, सब महीष चरबै चरबै डूब छी के कोनो मर गाय जाउ। चरबै छी डूब के मर आ जाउ। सब देख किया डूब के मरू कुकर्म करै हाँ, तऽ छियै कुकर्म करबे प्यार करै छियै, मोहब्बत करबे करै छियै। प्यार मोहब्बत शादीशुदा होके प्यार हाँ, तऽ मोहब्बत आओर करै की छियै। हमरा मन है तऽ हम 50 गो शेर कुमार में 50 गो हमरा तऽ मन हाँ अथी केलियै। कुमार में गिनती के 555 गो रखने हाँ, रहियै। तऽ पाँच सए बुझली? पचपन आर ओते 56 औकात करू ने। छी ओते जांग में ताकत छी हाँ, जे काज डूब कर के मर काज जाओ कर हाँ जैसा की भेलन काका कथी लए कानै छथिन हैं की भेलन बेटा हमर कुल में दाग लगा देलक जा तऽ कुल में दाग लगा देलकै तऽ की करथिन से पहिले कहते कानि कऽ फायदा मिलतन हैं अब कहीं के नहीं छी गाँव में नहीं लोग चले दे तऽ गाममे केना लोक चलऽ देतै बेटा तऽ हिनकर छियनि तऽ लोक हिनके ने कहतै कि गौआँके जेतै कहै लए से पहिले कहत हुनका समझा कऽ बुझा कऽ जाहि तरहसँ छोड़ै छै कहूँ मौगी नून तून पढ़ा कऽ खिया देने हेतै तऽ ओहो ओझा भक्ता से नहीं नमक कटा समझे देथुन की कहै छी नहीं समझे। बुझलखिन केतनो समझाबै छै रे बौआ एहन दिन राति गाँव में लोग हमरा चले नहीं देत आ शादीशुदा तू छा कन आ हाँ। तब तू दोसर के साथे केना करबी ओकरो घर बर्बाद तोरो घर बर्बाद अपन घर उजाड़ै छथिन आ दोसरके घर बसाबै छथिन बुझलखिन तऽ हमरा की कहै तऽ देखलखिन केलखिन कहै लए गेलियै तऽ कनिया हमरा साथे झगड़ा करऽ लगलखिन अच्छा देखबे आँय? केलियै तऽ आ अहूँके लेकिन- भगा देलक अंगना से आँय आब देखै छथिन क्लियर होइया भेलन तऽ कहत पहिले तऽ लोक तऽ ककरो कोइ नीके कहतै खराब तऽ नहि कहतै तऽ लए लोक गारि सुनै छै लेकिन समाजमे रहलासँ लोकके नहि रहल जाइ छै बुझलखिन हम की हमरा समझ से बाहर है बैठ के सर कने छली अपना नहि समझसँ बाहर एहि चीजके सुनो तऽ कतबो विपत्ति लोकके पड़ै छै तऽ आदमी ओहि विपत्तिके समाधान करै छै बुझलखिन अपना परिवारमे बैस कऽ ओहि चीजके लोक न्याय लै छै जे केना ई चीज सुधरतै केना ई चीज हैत हमरा परिवारमे नीक हैत परिवार तऽ काल्हि हमरा तऽ है किछु नहि एगो हेतनि। बेटा पुतहु छलै परिवार होतै तऽ परिवार के साथ दुख सुख बतियेती आब तऽ ओहो नहि है हमरा कै साल मरला भऽ गेलै तऽ परिवार नहि छै एगो बेटा पुतोहु पुतहु के छनि आशा ने। लगा के छली आ पुतहु होबे के फंसी ला के मरि जेबो हम एना करबो ओना करबो झड़ खा लेबो ओ छोरा कहे जो मरि जो खेप जो कुछो कर नहि ओहिसे हमरा मतलब सुनो नहीं है फसरी लगेलासँ एहिसँ निदान भऽ जेतै ओकरा तऽ आरो फैल भऽ जेतै जे भने घरमे आनि कऽ बैसा देतै ई भागि जेथिन पुतोहु भागि जेतन ओकरा फैल मिलतै वएह ने ओहन कहली काम घर नहि हमर नाश करत। भऽ जेतै आ हम की बुझलखिन? कहि सकै छी हमरा कुछ तऽ हमरा रास्ता बताउ अहीं सब अहीं समाज सब। रास्ता सुनो तऽ रास्ता एते बदली दोसो महीम सब छनि हुनका जकरे बात मानै छथिन ओकरे कहथुन जे बौआ कनि समझा बुझा कनि ओझा भक्ता से देखा देथुन हँ इहो जे होतै जे कहीं खिया उआ देने खिया हेतै उआ कुछो देने हेतै तऽ माटि ओकरे उट पर मारि लेने हेतै उ। माटि उट मारि लेने आँय? हेतै किया तऽ ओ नेंगरा के घरवाली केटा के केलकै हन आ बुझलखिन उसने जे क्या गोरा क्या घर उजाड़ि देलकै उ, कएटा क्या घर गोरा के साथे उजाड़लकै उ जे है से हन? आब हिनका भाग घरमे घुसल छै। अब हमरा घर में जे है से आगि लगा रहल है हँ बुझलखिन तऽ ताहि दुआरे ओसभ अपना भरि देखथुन कोनो चीज होइ छै भगवान कहै छै भगवान देथिन लेकिन कर्म लोक पहिले अपने करै हइ तहन भगवान फल दै छथिन तऽ ओहिके लेल अपनो सचेत हुअ ठीक पड़तन ठीक है बुझलखिन कनि अहूँ ढंग मिला उ छोड़ा तऽ कनि समझेबै रे बाप कनि हँ, चलू हन बान्ह पर बैठ के अकेले कनि कम से कम ओकरा देखी बूढ़ सूढ़ के नहीं तऽ मरि खेप हँ जेतौ तऽ बूढ़ भेट हेथिन तऽ कहबै किया ने कहबै हमरा सबके समझेने जे समझि जेथिन तऽ किया ने समझेबै लेकिन देखै छथिन लोक तऽ ठीक है, गाइरे जाउ, हम पढ़ै छै बुझलखिन की बात छलियै जे एते हड़बड़ाइले फोन केलकैया पहिले से आके रहऽके चाही ने हँ सब आबि गेलियै एते हड़बड़ाइले फोन केली की बात हड़बड़ाइले नहि ये हम तऽ बुझियौ बहुत बड़का समस्या पड़ि गेल छै जा की भेलै अरे हमरा अङ्गनामे जाके बुझियौ एगो अंगूरी भौजी हमरा बगल लेके बुझलियै हाँ। जाके कहि देलकै हमरा घरवालीके आ गोसापीत पर हमहूँ तखने चलि गेलियै गोसापीत पर कहि देलियै हम प्यार करै छियै जे करैके हक की कर लऽ हमर बाबुओ बुझियौ खूब गाड़ी बात देलकै हमर बहुओ बेर बेर जाय फसरी लगबै बुझलियै आ ओ मौगिया लगबै नहि आ जहाँ कहीं लगा ले ने तऽ दौड़के आबि जाय बाहर बुझलियै तऽ वएह हम प्लान करै छियै कि हम अहाँ बगैर नहि रहि सकै छी बुझलियै आ न हम अहाँ बगैर रहि सकै हँ तऽ ई दुनूके हम की करियै से समझमे नहि आबै हमरा देखियौ एना ने रोज ढोल पिपही बजाबऽ से नीक छै कि एके बेर हारमोनिया बजा दियौ केना केना हारमोनियम बजाबै सब किछुके निदान छै हमरा से दिमाग लेल करू बताबू ने अहाँ तऽ जे कहबै से करबै हम अहाँके संगे छी हँ अहुना अहाँके मौगी बेरी बेरी कहैया कि हम फसरी लगा लेबो जहर माहुर खा लेबो कहैया कहिते रहै, हरदम, टोल बाते पड़ोस के बात। लोग तऽ सुनते होते हँ आँय कते दिन तऽ झगड़ा छोड़बे लागि गेलै हमरा दुनू हँ प्राणी तऽ ओ के तऽ उठा सुनले ही होतै कि मौगी मरऽ मरऽ कहै छै नहि होइ छै दुनू आदमी प्लान कऽ के बापके की करू खानामे जहर दऽ दियै ठीक छै अच्छा ताकि कहतै जे पुतोहे जहर दऽ देलकै दिमाग लगैयौ हँ। आ मौगीके फसरी लटका दियौ फाँसी लगा दियौ कहतै जे मौगी जे छै बेरी बेरी मनसासँ झगड़ा करै छलैए हँ। अहिना आ लगा लेलकै हम दुनू अपन आजाद भऽ जायब आइडिया तऽ ओना ठीक देलियै हन, लेकिन करल जाय कखन, वएह हमरा दिमाग नहि आब काम। कखन देखियौ, अहुना झगड़ा दन से तऽ अहाँके अंगनामे कोनो जाइत नहि होयत। नहि कोइ जाइ है। तऽ नहि होइ छै तऽ हम अहाँके संगे छी, तऽ प्यार मोहब्बत केने छी, कोनो एहन ओहन बात छै? हँ, तऽ ऐसन करबै ने। हँ, कहू। कि बाबूके दिनेमे जहर दऽ दै छियै, बुझलियै? हँ हँ, आ यौ दिनेमे खतम भऽ जेतै आ रातिमे अपना दुनू गोरा प्लान बना के आ कनियाके फाँसरी पर लटका देबै, ताकि लोग ई बुझतै कि मौगी दिनमे बुढ़बाके जहर दऽ देलकै आ डर के मारे फंसे दुआरे अपने रात में फंसरी लगा लेलकै। इहो बात ठीक रहतै। आइडिया हमरा ठीक दुनू के है। बारे में केकरो पते नहीं चल। आब कनि हमरा दिमाग हौला भेल, बुझलियै ने? इएह हम संगे छी तऽ अहाँ टेंशन किया लै छी? देखियौ। सुनू ने। हाँ। मिलू आब एके बेर, आब अभी से हमरा कनि आब डरो पैसल है। अहाँ एके बेर रातिमे आबू 8-9 बजे। ठीक ठीक छै। पिछवाड़ामे आयब। ठीक। आ तखने प्लान बनतै। आइ बुढ़वा के हम दिनमे तमाम करैके प्लानमे छी, तऽ अखन अहाँ निकलू, ठीक छै?